देखू ई हम छी आओर ई हमर पतिदेव छथि आओर एतऽ आगि जलि रहल छै। आँगनमे हमसब बैसल छी आओर हिनका गरम पानि पियैके छलनि तऽ कहलियै कि जे गरम कऽ कऽ आनि दै छियै ऊपरसँ गैस परसँ, तऽ कहलखिन नहि, एहिके बगलमे धऽ दियौ तऽ गरम भऽ जेतै। देखियौ, एक लोटा पानि, एक लोटा पानि आगिके बगलमे धयल छै जे आगिके तावसँ गरम हेतै, बुझलियै? आओर ई पीथिन। अखन तक तऽ एकर नाको कान नहि सुनलक हन। 10 मिनट भऽ गेलै, देखै छियै जे ई पानि कते देरमे गरम होइ छै। तावे नहि लागै छै तऽ इम्हर कतऽसँ? अहाँके की उम्मीद बुझाइए, पानि गरम भऽ जायत? वाह, तऽ मिल जुड़ल रहू हमरा संग तऽ हम बतबै छी जे ई पानि गरम कऽ कऽ पियै छथि कि ठण्डा कऽ कऽ। तऽ आब एकरा की कऽ रहल छी? ताव ऊपर खड़ा कऽ कऽ लगा रहल छी लोटाके। लोटो जलि रहल छै। नहि जरतै। नहि जरतै? पियै वाला भऽ गेलै गरम। वाह, पियै वला भऽ गेल।